सब दिन कहलिए चारि पाँच बहिन अछि, चारि पाँच बहिन अछि। पाँचटा बहिन छियै। हाँ। अहाँके तऽ एहनो घर यऽ। हाँ। हमर बाप माय तम्बू तान के सिरकी तान के रहै छै, तऽ कतऽ से अहाँके पाइ देत? ये। हाँ। एम्हर आउ। कहू ने। अहाँ हमर के? अहाँके कनिया छी। आ हम अहाँके के भेलहुँ? हमर घरवाला। घरवाला। तऽ हम जँ घरवाला छी आ हम कष्टमे छी तऽ अहाँके कोनो फर्ज नहि अछि? आँय, की कष्ट पड़ि गेल अहाँके? की कष्ट पड़ि गेल? आ हम की साथ न दऽ रहल छी? आइये हम रुपैआ पाइके लेल छटपटा रहल छी। कए दिन अहाँके कहलहुँ कि अपना माय बापके कहियौ जे किछु मदद करत। बियाहमे तऽ औकाति नहि छल। आँय, सब दिन कहलिए चारि पाँच बहिन अछि, चारि पाँच बहिन अछि। पाँचटा बहिन छियै। हाँ। अहाँके तऽ एहनो घर यऽ। हाँ। हमर बाप माय तम्बू तान के सिरकी तान के रहै छै, तऽ कतऽ से अहाँके पाइ देत? नहि तऽ तकर रिक्स हम हाँ? लेने छियै। कहुना कहुना कह के तऽ तोरा बियाह नहि होइ छलह हँ। आँय, अहू उमरमे हम जे छै तोहर उद्धार कऽ देलियऽ, तोरा माय बापके उद्धार कऽ देलियऽ। आँय, आ तब जे छै पाइके लेल बौआइ छी। कए दिन तोरा कहलियऽ? हे, पाइ रहतै तहने ने देत अहाँके। कतऽ से देत? चोरी हमरा करतै, डकैती करतै? की करतै? तऽ फोकटेमे घरवला आबै छै, फोकटेमे। आँय? अहाँके सोच गलत यऽ। हमर सोच हाँ, सोच आ तोहर अहाँके सोच गलत बड़ यऽ। चिकन छ, तोहर सोच बड़ चिकन छ। हे सुन। लोग मनुख के भूखल रहै छै, यहाँ खाक पात रुपैआ के भूखल छी। अच्छा। बुझली? हम रुपैआ के भूखल छी? नहि, मजबूरी समझियौ, पाँच हाँ तऽ बहिन। रुपैए के भूखल छी। हमरा तो अपना बाप के फोन करहक। ओ तऽ चारि पाँच बहिन रहियै तऽ एहन बुढ़बा से बियाहो हमर भऽ गेल, न तऽ एहन नहि कि पिलुआ हमरा ए, फड़ल रहे। बियाह तऽ कतौ नहि होइ बाप छल। महतारी के भाई के ए, हमरा औकात रहितियै। हे, बियाह तऽ तऽ नीक कतौ से नहि होइ कऽ छल। हैं, कोन बड़ सुन्दर छै, स्वर्ग के अप्सरा छ तो। हैं, कोन अप्सरा छ ओ? तऽ नहि धन मना अप्सरा छियै ने तऽ पिलुओ नहि फड़ल छी। एहन नहि छै कि कोनो कारगर नहि छियै। हमरा से मुँह नहि लगाब। हमरा से जे मुँह लगाब ने, धैले ता मुँह पर मारब, बुझला ना? पाइ आनि कऽ दऽ, बुझला ना? पाइ कतऽ से अखन हम आनिके? बड़ा प्रेमसँ कहि रहल छियै, आ जखन हमर नर्सिंग तेज भऽ जेता तखन हम किछु नहि बुझबह। तोहर उद्धार कऽ देलियऽ, बहु बना लेलियऽ, बहु छ हमर। आँय, बियाह नहि होइ बड़का छला। उधार कऽ देलियै कि? पाइ मंगै छियै तऽ उधारे केने छियै हे, ना? बियाह नहि करितौ तऽ ककरा संगे उड़हरि गेल रही तारा? फेर उड़ाबे ने जाउ, हम ओहि घर के नहि छी। हमरा सब जे उड़हरि, अरे बाप रे, बाप रे। मुँह लगेबे, मुँह लगेबे। आँय, कहलकै काज निकलि गेल तऽ मुँह लगबैया। हमर गलती नहि रहतौ तऽ मुँह लगेबे आँय, करबौ। मुँह लगेबे, मुँह लगबे तऽ मुँहमे लाठी ठुसि देब हम। बजर कसुआ। हमरा पाइ आनि कऽ दे। सदर खान। बुझली ना? पाइ पाइ पाइ। आब तऽ भऽ गेलौ ने, 2 साल भऽ गेलौ बियाहके, 2 साल। हँ। आँय, 2 सालमे सब ना सबके 2 साल भऽ गेल तऽ बड़का तीर मारि देलियै ना? आ धियो पुता खेलाबऽ लगलियै। हमरा नहि बुझाइए बुढ़वा से धियो पुता हुआ बोले। से तऽ हेबे नहि करतौ, बाँझ तऽ छेबे करा गई। 2 साल तोरा मे कहने, दूटा बच्चा तोरा कहने, होइतै, दूटा बच्चा तोरा कहने, ई होइतै। कहना, आँय? ई दूटा कहना बच्चा हथियार होइतै। गिरल छौ। अच्छा छोड़ ने, बच्चा हो ई नहि हो। कहना तू। हाँ, अब बच्चा हो नहि हो नहि मतलब, हमरा रुपैआ ला कऽ सारा दुआ हाँ। अपन सब अपन सब गछने चलो तोहर बाप है, तोहर बाप गछने। 11,000 रुपया गछने रहू ना, 11,000 रुपया दऽ देने छु। 11,000? हाँ। नहीं, 11,000 गछने हाँ, छलौ। 11,000। फिर झूठ पड़े, फिर झूठ पड़े, मुँहे तोड़ि देबौ। 11,000? पाइ कौड़ी लै छै। 2.5 लाख रुपया के 11,000 ए, रुपया? बाप रे बा, एकरे कहल जाइ छी। देख, पाइ घर आनि पर कऽ दे। घर नहि कान पर मोटका हाँ, बीड़ी। आइ तऽ हम कनि प्रेम से समझाबै 2.5 लाख छियौ। रुपया हमर बाप हाँ। दादा करने रहियै, जुआन जहान से नहीं कह दिए, थौआ थौआ से हमरा कह देलक। कथी कमी हाँ? केने छौ गई? हाँ। कथी कमी केने छियौ? आँय? साथे हम कतौ सिनेमो देखे नहीं जा सकै छी, बाजारो हाट नहीं जा सकै छी बुढ़बा के सिनेमा संगे। देखैया सिनेमा। 2.5 लाख रुपया लेते, जेबिल में लाल बटुआ रखिए ने, देखता सिनेमा गिन के देखैया। रखिए सारा आइ दुआरे। समझा दै छियौ, बुझले? पाइ बाप ला, बुझली ना? ए। नहि तऽ हम छोड़बौ नहि। जखन ई बेच चलऽ लगतौ ना तऽ सौंसे देह फोड़ि देबौ, फोड़ि देबौ। लऽ लिए पैसा के भगवान पाँच गो बेटी देलो हमरा। माय बाप के तऽ धनो देने रहता ने। एक तऽ ई बुढ़बा हमरा नसीब में ठास देलक आ तकरा बाद हमरा एते नतीजा होइए। पाइ कतऽ से देते? हाँ कालू। की भेला? मतलब बेर निमहि गेलै तऽ मतलब चुपे चाप चलि देलक सीधे। तऽ मगर ई रास्ता पेरा तोरा टोकनाइ जरूरी रहे। हम जाइ छलियै घरे पर। हाँ। बुझि गेलहक, हमरा जरूरी है तू जे लेलह अपना काम में कहलक हम छेका छेक में हम जाइ छी कुटमैता जाइ छी तऽ देखा। जब शादी करब जे ओहिमे हमरा पाइ के जरूरी है दऽ हमरा 10,000 रुपैआ आ तू शादियो कऽ लेलह हैं पाइयो तोरा मिल गेल आ हमर पाइ की भेलै देखा तोहर पाइ हम खा लेबऽ से वाला बात तऽ नहि है लेने छियै कर्जा लेने छियै ओहो सूद पर लेने छियै सूद चलि रहल है कहियो ने कहियो तऽ लेबे करबह नहि, नहि, सूद मुड़ लेबा कि नहि अच्छा सूद मुड़ लेबै की हाँ। मतलब मर जइहे नार तऽ की मार के घी से पर आ, तोरा पैसा के कोन कमी हैं ओ ए। जकरा पैसा कमी नहि पैसा केकरा देखा। खर्च लगे केकरा खर्च लगे पाइ आ, पैसा लेने छै रास्ता पर नहीं टोकल कर हमरा नहीं निक लगा बुझला कि नहीं नहीं निक लगत बेइज्जती हो जाए है नहीं निक लगत पाइ कतऽ दऽ से दे। देबौ? अखन हमरा पैसे नहीं है तऽ कतऽ से आँय? घरो जे धन है तऽ घुरिए के तऽ ओ घरो- बेइज्जत के तऽ घर पर 2000 जमा ए, कर तऽ दिया पैसो नहीं मिलता बेइज्जती पैसा करबा कथी? नहीं मिलतै, पैसा कथी के पाइ पैसा मिलतै? लेबै बेइज्जती पैसा के करबा कथी? आ आँय? पैसा दऽ देबा तऽ इज्जत देबा फेर बेइज्जती फेर कुछ बेइज्जती नहीं चले वाला है पैसा ए, तो देबो बोलो जल्दी नहीं देबो, बेसी अखन हम पैसा नहीं नहीं देबो देबो। हाँ, नहीं देबो। फेर देखलो हम उतार देबो हम। ए, कथी कहलबा? पंच के घर पर बेसी लबा लबा नहीं करो पंचायतियो बैठाबा तऽ नहीं आँय? देबा देख पैसा लेके ए, पैसा अपन देबा लेकिन काम एना भऽ बेइज्जती गेल, करबा तऽ नहीं जय देबा कमला हां आँय? जय कमला काम निमहि गेला तऽ बोलो देव हाँ। देव महादेव एनाहिते होइ बेसी है। लबर लबर नहीं करो बाबा, पैसा तू देबो वक्त कखन से बोलो। कखनियो ककरो पलट सके कहियो हमरो जरूरी पड़ता तोरा आ तोरो जरूरी पड़ता हमरा है कि हमरा नहीं? अखन जरूरी है पाइ के अब अखनी झूठे के जबरदस्ती करवा केना देबा अभी हेबे नहीं तऽ कहाँ से दिया तू जहाँ से दे ए की करो कहाँ से टाइम देबा टाइम ले टाइम कल- पूछो कल देबो करेंगे देबो। हमरा होता अपने दऽ देबा बुझला टाइम कि दऽ ज्यादा दिअ, दिमाग नहीं खराब जाइ छी बहुत दिन गेला भऽ गेलै कथी करै छथिन अभी जर ने सरियाबै छथिन हाँ बैसू ना की हाल खबर ठीक छै ठीक छथिन हाँ ठीके छी एना किया बजै छथिन मसुआ कऽ की भऽ गेलनि मन तन खराब छनि मन की तऽ की भेलनि सब माथ किछु दुखाइ खराब छनि? किया एहन किया बात बजै सब आब किछु खराब नसीबे रहै फूटल छी तऽ की कहू छै? कहाँ नसीब फूटल छै कते नीक कक्का छनि तऽ नसीब फूटल छनि से पहिले कहू तऽ केहन बात बजै छथिन आँय आब पाँच बहिन छओ बहिन रहियै तऽ कहुना कहुना कऽ के बाप महतारी जातके हाथ धरा धरा देलकै बूढ़ नहि देखलकै जुआन नहि देखलकै आ ई बुढ़बाके एहि उमरमे बियाह हो गेलै सएह ने बहुते छै ई तऽ छेबे करे तऽ हिनका बाप माय के एतेक छलै जे देतियै लऽ वएह कऽ ने। कतौ आ बियाह करतियै तऽ हम तऽ जाय दिन कटै कतौ छियै पकड़ा ने देलकन से हम कहू तऽ हम तऽ दिन कटै छियै ने घरमे तऽ की कोनो करथिन? शिकायत गाँव गाँव समाजके तऽ आइ तक ले नहि भेटल होतै नहि, हमरा से नहि, नहि आँय? भेलै हन, नहि। लेकिन ई बुढ़बा हमरा से पाइ मङ्गै छै कहै छै बाप महतारी से पाइ मङ्ग कत कतऽसँ देतै हमर माय बाप तऽ बुढ़वा के पाइ कतऽ छै पाइ रहितै तऽ किया ने कहलखिन जे तोरे से बियाह ओहो करैत 2 हमरा लाख रुपया मांगै आँय? छै कहै छै उधार कऽ देलियौ तोरा बाप महतारी के तोरा से बियाह कऽ के बुढ़वा कथी उधार कऽ देलकै बुढ़वा के उधारी कऽ देलखिन जे बुढ़ारी मे एहन बहु मिललै से पहिले कहू कतौ मिलती है देखियौ ने केम्हरो से आँय? अबै छी तऽ पाइए ला हे पाइ ला सब दिन हमरा से रगड़ा खोजैत रहै छै मार पीट सब किछु करैत रहै छै तऽ बुझा समझा कऽ कहथिन जे एना जे करब तऽ कते दिन चलत से पहिले कहू आ ई मारपीट जे करै छी तऽ कखनो नैहरा चलि जायब हम कखनो कखनो सोचैत रहै छी भागि के चलि जेती नैहर लेकिन हमर भागि कऽ नहि जाउ तऽ भागि कऽ जेती तऽ नाक टिकटतै बुझलखिन बुढ़वा हमर पितियान सब सलाहे कहतै सब कि जे बाबूके केहन मे कऽ फोन देलकै करथुन। भागि के चलल बाबूके सुनत उएह कहै छै ने बाबूके फोन करथुन आ बाप भाय एतन आ तहन जइहे आ तब बुढ़वा जेतन लबै लए तऽ नहि अइहे तऽ कनि दिन कहिहथिन जे हमरा मारै छै पीटै छै किया हमरा से पाइ मांगैया ओतहि फैसला करवा लिहे बुझलखिन एते गुआ गंजन हमरा घरमे कोनो बेटीके नहि भेल छै हम जाके करबै हम जे होइ छै हम जते झेलै छी हम नहि जेबै तऽ सेहो तऽ लोकके शरमे लागै छै कि मरबै ने? चाहे जीबै एतै लेकिन जेबै नहि नैहरा जे लोक सुनत तऽ की कहत ई तऽ सएह सोचै छथिन वएह। आँय? चाय माइए बना बापके। दै छी की? नहि नहि चाय नहि पियब हम हमरा कहलियै जे बहुत दिन गेला भऽ गेल छलै तऽ कनि जाकऽ मिल लै छियै हिनके ओ लग तऽ एम्हर आबै कोनो काज छियै से गेल होब तऽ हँ ओ गेल छलियै कोटा बुझलखिन तऽ डीलरबा नहि छलै तऽ हैया वापस जा रहल छी बुझलखिन बोरा छोड़ि देलियै हन ओतै चलू, आ चाय राशन बना कार्ड। दै छी। नहि नहि चाय नहि पियब हम बुझलखिन जाइ छी साँझो पड़ि गेलै देखै छथिन आयब घरमे फेर साँझ की? बाती देबै लऽ कऽ हँ आयब दोसर दिन ठीक। कनि बढ़िआँ से रहिहे तू बुझलखिन आ की करथिन काका बूढ़ सूढ़ छै ओते दिमाग बूढ़ बुढ़बा के सूढ़ छै नहि तऽ छै पाइ कौड़ी बुझलखिन? कतऽ से आँय? देबै पाइए कौड़ी के चलते तऽ कहै छी जे केहन केहन रिश्ता बिगड़ि जाइ छै उ तऽ हेबे करे लेकिन की करथिन से कहत पहिले दोसर करथिन से हेतै कि ओहि बुढ़बा के कोना समझा बुझा के रहथिन से कहत पहिले ई नहि कोन खानदान के छै की करबै एक बेर मायके जाइ छी फोन कऽ के कहै छी कि एहन एहन बात छै बाप रे बाप तेहन नहि करतै गाँव घरमे हौ काका तोरे खोजै छलियै हमरा हाँ की बात हो बुआ तोरा पर जे है ना एफ I दर्ज होय वाला है हैं हाँ हमरा पर तब की रे भाई हम ककरा की केलियै रे तू जे अब तू अपना बहू के दिन रात मारे छह पीटे छह आ दहेज मांगे छह से तोरा छ जइहा। एक तऽ बुढ़ारीमे तोरा बियाह भऽ गेला, उहे बड़का बात बुझ। चुगली काकी गेल छलै तोरा अगना, तऽ उहे सबटा बात हमरा कहलकै जे दिन राति कनियाके मारै है, कते मोटायल सोटायल छलै जे मारैत मारैत सुखा देलकै हन। है चुगली काकी कहलको? हाँ। है, ओकर तऽ काजे छै चुगली करनाइ। है, काज ने, ई सब धंधा छोड़ि है, दहा। श्यामो में ककरा नहि होइ छै, कनि खटपट होइ छै ने राव। ओ काली माली होय है, लेकिन दान दहेज जे मांगे छै बुढ़ारी में से तोरा शोभा दै है? कुमार बार लड़का के दान दहेज दे, गुप्ती के कहीं दान दहेज देलकै? तब बियाह वाला ओकरा बेचारी के 5 गो बेटी छलै, गरीब छलै, तें दुआरे बुढ़वा बर कऽ देलकै, नहीं तऽ तोरा से करती का बियाह? नहि, हमरा एकटा चीज कह, बियाह जे होइ छै, हाँ। तऽ दिक्कत रहै छै तऽ सासुर से लोग मदद नहि लै छै। तऽ प्यार से कहबा 5000 दस, प्यार से सासुर से। आ गछने छलै या पाइ? गछने छलै, तोरा कतऽ से देता? गछने छलै का? हैं? हैं? गछने सब धंधा छलै। छोड़ि दहा, बुझलह? जब धंधा बूढ़ भऽ के तू एना धंधा करबा तऽ जर छोड़ि जुआन दिया। केना करतै? आइ चुगली के तऽ काजे इएह छै, सौंसे गाम में घुमि घुमि के जे छै घुमि आ घुमि अथी के करब। करे। ई सब आदत छोड़ि दह रे, तऽ गाँव समाज में तू अथी नहि करह। कथी करियै, कथी करियै? कथी मारनाइ पिटनाइ छोड़ि दह। ए, पाइ नहि देतै तऽ चुम्मा लेबै। बुढ़ारी में दहेज लैहा। एहनो जुलुम होइ छै बुढ़वा के बूढ़ में। की भेल ये चुगली काकी? कथी हेतै से कहू, गेल छलियै। भन भनाइत जाइ छी। अरे गेल छलियै, ओ घंटी बुढ़वा नहि छै, घंटी काका घरे गेल छलियै, बुझलियै? ललिया अङ्गना गेलियै हन तऽ कहलियै हन भेँट घाँट कऽ अबै छी। हम तऽ कतहु नहि जाइ छी, कनि ओकरे लगमे चलि जाइ छियै। बेचारी तऽ 5 बहिन छै। आ तब बाप माय की केलकै तऽ नहि औकाति रहै तऽ बुढ़वाके अङ्ग लगा देलकै। आँय, आ तहन ओ बुढ़वा की करै छै आब तऽ मारै पीटै छै आ 2 लाख रुपैआ कहै छै नैहरासँ लागै जो। अरे बा, मतलब बुढ़ारी में तक बियाह केलक हन। वएह ने। आ ओ दहेज वाला पैसा मांगे है? हाँ, कहे 2 लाख देखियौ। रुपैआ कहैया। ओहि बेचारी के 5 बहिन छै, दुनू बहिन के के मरबा पर बियाह। देखियौ, ओकर बाप पैसे कारण जे है बुढ़वा से करबेलकै। बुढ़वा से करवा करबेलकै। दै छै पैसा से आ जबरदस्ती बुढ़वा के देखियौ चल अब कोई पैसा दिला। आ तब मारबो करै छै, बेचारी तते कानै छलै जे कुछ कहू बुढ़वा तऽ बाद अपन पछतेबो करतै, एना मारे कहीं भागिए जाए जर वएह जवान ना। हो आ ओ कते बूढ़ सूढ़ है। दोसर बियाह कऽ लेतै, भाग कतै, कथी लेतै? बताउ। अल्हुआ ने एहन बूढ़ सूढ़ में आ तब ई एहन कांड करै छै से कहू पहिले। नहि वएह काज छै हमरा घरे, बुझलियै? ओकरे लगमे आइ हम जाइ छियै। बाप रे बाप, कतऽ चलि देलियै? अरे की कहू, हमर बेटा जे है ने, हाँ। कहलकै हन जे घंटी बुढ़वा नहि है, हाँ, एक तऽ बूढ़ में शादी कऽ लेलकै हन। हाँ हाँ ओकरे दऽ जाइ छी। ओकरा ओतऽ जाइ छियै? हाँ। कथी लए जाइ छियै? अरे कथी लए जाइ छी, की कहै छ तू? बाप रे बाप, तते उ घरवाली के मारपीट करे है। ओ। एक तऽ बुढ़ारी में घिठारी से केलकै। तऽ मारबे करे। हमरा चुगली काकी कहलक कि एना बात जे खूब दिन राति के मारे है, आ ओहो दहेज के लिए। ओहो ओहे तऽ दहेज- बुढ़ारी में ओकरा के दहेज देतै? के दहेज देतै ओकर बुढ़ारी में? बियाह भऽ गेलै सेहे बड़का बात है। उएह बहुत बड़ा बात। चलू ने तऽ, चलू ने, हमहूँ चलू चलै तऽ ओकरा छी अहाँ साथे, हमहूँ चलब। चल। आब एहि घरवाली से बिन घरे वाली रहब हैं? नहि पाइ देत, लेकिन ई हमर है है। बाप रे बाप रे बाप रे बाप रे। है। अरे बाप रे बाप। सौंसे गाम घिना कर घिना के राखि देलक, घिना के राखि देलक हैं? तू नहि देबे पाइ तऽ कोनो बात नहि, हमर नाम सौंसे बदनाम केला हैं? ई जकरा खा के ओ कहैत रहे ई चुगली के, ओ हमरा बेइज्जत कर, हमरा बेइज्जत कर हैं? हमरा बेइज्जत कर गेल छलियै ओकरा। हमरा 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 हैं? मारिए देबो तोरा, आब छोड़बो नहि। अरे बड़ा के की करे छियै रे? माय गे माय, ई देखियौ बुढ़वा के। ई ठीके ने कहलकै? देखियौ बुढ़वा के हैं, ई दहेज के लेता, तकर जान दऽ देलकै। बुढ़वा में न होय तोरा बुढ़ारी में मार देखला, मार दू, कहू ना मार दू, मार दू, मार देखला, कहू ना। एक तऽ बुढ़ारी में घी ढारी केलक हन हैं? एहन सुंदर कनिया मिलले, कोई थूक दी कोई थूक दी तोरा कोई? अरे पैत राखि देलकै उहे बड़का बात है। बुढ़वा के रहि गेल एकरा पर बेचारी कनिया मनिया, सेह बड़का बात है। दोसर दोसर नहीं तऽ थूक दे भाई, थूक दे, भागि दे तऽ मुंह में हेक जेतै आ भागि जेतै। लाज होय, एहन सुंदर कनिया के केना मारै छियै पीटै छियै हैं? दुकर भोजन बना के देहौ, उएह बहुत भऽ गेल। अहाँके तऽ आ दहेज माय बाप लै छी। गरीब है, कहाँ से जे दान दहेज? ऐसे नीक है कि एकरा छोड़े दिया आ दोसर बियाह कऽ लेब, अकेले बुढ़वा रहतै, ठन ठन गोपाल करत रहतै। हमरा सबके खानदान में एहन कहियो नहि भेल। बताओ तऽ एहन नारी के तनिको कते दशा शर्म करे लगे, डूब के मरि जाय के हैं? चाही। बताओ बाप रे तऽ बाप, एते सुशील लड़की दहेज लेते, दहेज रुपया ले कते अथी भेल है अपना शर्म कमाई नहि कथी वाला कोनो घुन कदम अथी देला घुन पकड़नी है बाप रे बाप कि लखवा रे बाप। मारने? ठीके ने लोग कहै छलै गाँव में मारे में बुढ़वा गर्मी खत्म। शरीर में चलि आवे, एनर्जी चलि आवे, रुपया कमाई बेर में काम करे में अयो। तोरा कढ़ी फूटल रही है। आ सुनू ने, एगो बात कहू, नहि तऽ पुलिस के फोन करू लो, बुझलियै? मोबाइल तो। बहुत ई जे है से छोड़ निकाल, दियौ, छोड़ छोड़। दियौ, आब नहीं कर। बाप रे, दहेज लेब बुढ़ारी में, दहेज लेब, दहेज लेब। देखा देखियो इहा सुशील के कहा छोड़ देले देखा केते माया है बहू के हैं हैं ई होय के चाही एते मारे छा पीटे छा जान से मारे छला तैयो कह के छोड़ देला केते माया है तो केहनो है त बहू है बियाही बहू है बियाही तेहन खराब होए से 7 साल में तो और ओमे झुटकुट बूढ़ भ जेबा हैं बुझ गेल हक ने हैं गलती भऽ गेल हमरा से। हमरा से कथी? तो अपना बहू से मांगा माफी मांगा, हमरा से कथी माफी मांगे छा? वएह जे इज्जत रखने ह रह दियौ। माफ छोड़ दिया। अहाँके कहली ने कि हम अपना बड़की बहन से 5000 रुपया मंगाबै छी, अहाँ खैनी के दोकान कऽ लेब तऽ अहाँ 2 लाख रुपया 2 लाख रुपया रटैत रही। ये तऽ गरीब आदमी कहाँ से 2 लाख रुपया देते? बाप रे बाप, की करबे बोलू? नहीं नहीं, अब की करबे? दोनों पति पति सॉल्व कर के आपस में, त अपना सब की करबे? नहीं, एहि के बाद नहीं किछो कर कान पकड़े छी। हाँ नहीं, चलो हमरा गला में गला मिली, दोनों दोनों मिलू। हमरा हमरा 5,000 रुपया नहीं चाहिए अहाँ से। हाँ आबे ने लाइन पर। हम हाँ मेहनत करब, जे पाइ हेतै ताहिसँ खैनी के दोकान खोलब हम। चल हाँ, ठीक है, चलो लोग अपना सब- दोनों चल, गोटा लोग सब आपस में झगड़ा नहीं बहका कर रहो, देने, प्यार मोहब्बत से दोनों लोग करो बढ़िया। चलो घर चलो, चलो घर चलो।